आइए देखते हैं, मजा आएगा। कौन है ये लोग, कहां से आते हैं? रो, हम चोरी काम नहीं करबो। ऊपर वाला सब चीज देखैत हेतै। ले कर आप चोरी, नहीं देखते ऊपर वाला। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया। हवा का पहला झोंका, बदल रहा है मौसम सारा। ओ जे भैया हो, ओ बड़ा जुलूम भए गेल हो। मर, कथी भेलै? हे, फुलवार में तऽ बड़ा बड़ा आम फड़ल छै। हम की सोचलियै? हाँ। तऽ चल, आम चोरबै छै अपना आर पर। नहीं रो, हम अपना जीवन में 1 टका तो चोरी करबे नहीं केलिए आ तू आम चोराबे के बात करे छी। नहीं जेबो। दू मर दे, तू नहि जेबी तऽ बैठल रह, हम जाइ छौ आम चोरबै। कारण नरेंद्र मोदी है। गोरिया भुला गई हर के मेला में। गोरिया भुला गई मेला में। गाय देखो ना, देखो ना, गाय देखो ना। आजा भैया, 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 अरे जल्दी चलो ना हो। अबे तू है कौन तू? देखो न, ए आम के गहरे में कैंसर भए गेल छै। हो, कहै छ आइ दिन से आम ने। ओ दे भैया, तू एतऽ छ? हम तऽ तोरा पूरे टोला ताकि गेलियो। चलो, बाबूजी बजबेल के अपने के, उ लड़की वाला आयल से देखे लो। है, चलो ताने तू, हम आबै छी पछाड़ी। है, चलो ना घर, उ सब पहिले लेट से, तू और लेट करवाबै छ। अगर घर नहीं जब तऽ इहो बार लड़की देखे वाला सब चलि जेतो। नहीं, एहि बेर नहीं जेतै। से किया? हमर पापा रात के बात करे छलै समधी से फोन में, तऽ समधी ओने से कहलकै जे हमर बेटी एकदम गाय छियै गाय, ओकरे लागी हम घास काटे छियै। ओइ, हई देखी तऽ एहि बेर कतेक गाछी में आम फड़ल छै। हाँ, बहुते आम फड़ल छै। आ सुन न, चल न, एगो आम हमरो खिया दिह। हई जते गाछी देखे छी तू, माय क्रिया कहै छियौ, एको गो ने हमर गाछी छियौ। फुलवारी तोड़ के पास आम देखबै।